देखी मैं दोस्त जे हमरा मारलक या आ हम मारती तऽ कथी होती कह ना एको रति सोचलक या दोस्त भऽ के मारलक कह ना। अरे तू तऽ दोस्त छै, हम ओकर मतारि छी, ओ तऽ सोचबे नहि केलकै, हमरा से मुँह लगेलकै, कथी कहै छै। कह तऽ माय, तू रह देने छै तऽ ओकर संपत्ति हम हथिया लेबै कह तऽ। रे छोड़, ओकरा बारे में बात नहीं कर, बुझले? हमरा कपार दुखाई हब। शादी बियाह केना के हेतै से बात सोच। ये कथी, ये कथी कहू जमाई जमाई धधरा फेंकै। ये धधरा हमरा नहीं फेंकैया। कथी भेल? जे ओहि तऽ कहिया अबै छली हाँ। जे 5-6 गो पंच के बैठे न है। के बैठे न है? अही के बेटा बम बम यहाँ पर बैठे न है पंचायती पंच कह लगा जे बोलू जाब उहे एलियै हम अहाँके बोलब। ए तऽ पंचायती बैठे न है। हाँ ये काकी, ओहि दिना झगड़ा नहीं भेल? हाँ। हमरा तऽ डरो लगैया, हमहूँ एना हथिया देने रहियै, फाटि चीर देने रहियै, तऽ हमरा तऽ डर लग। हम सीधे छी ना, अहाँ चिंता कैले करै छी? आ पंचो तऽ सहिए फैसला लेतै ना, हाँ, आइ ओकरे भऽ जेतै, बिका जेतै। नहीं बिकाते, चल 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 चल। मने मने हमरा डरो लगैया। रे बम बम बोल ना, कथी समस्या हो? ताबे तोहर बात बुझले रहबो तब ने और जे बात करबे। आबे दियौ ना, आबे दियौ ना मुखिया जी, आबे दियौ ओकरो सबके। अबै छी तऽ सबके बात कह दै छी। जैसे आपके उधर नहीं कोई गलती हो जाता है तो थाना में ले जाके केस का फैसला होता है, तो हमारे उधर थाना उना सब समझ लीजिए कि मुखिया जी हो गया, जो फैसला होगा ना सबको मानना पड़ेगा। आ तोरा कहिए दे छौ, सुना आप कथी जा टाइम कथी? पास हम करू। जाओ ना जल्दी। देखियो जा। हाँ, मान मुखिया लो। जी, कथी बात है? बैठू ना। सुनू, हम कथी कहै छी बात बजै छी? बुझिए लू है कि ना? हाँ कहू कहू। है, बैठे ना आबै छौ, बैठे ना आबै छौ बैठे तोरा छी सब। तो बाज ना। हे बोलते छी ना हम। पंचायती बैठा के मान कुछो लो, होय वाला नहीं हो, बुझले कि नहीं? अहाँके अहाँके नया बियाह शादी भेलै भेलै, ठीक है? बियाह शादी हो गेलै, अहाँ कन्या के लेके कहाँ जेबै? लॉज में जेबै, होटल में जेबै, मंदिर में जेबै कि घरे जेबै? घरे जेबै। घरे जेबै ने? हाँ। हम कहै छी नया कन्या के लेके हम घरे गेली आँय, आ ई सब हम गेट बंद कऽ देले, घर के अंदर ढूके न दैया हमरा। एहन में आदमी कहाँ जतै, की करतै? कर से कथी कहियौ होइया, तऽ। हे? की करतै मुखिया जी? आब हम कहै छी, अपन बात तऽ बता देलक। हाँ। आब हम कहै छी, जकर बेटा कुत्ता नहैत रहतै, 17 गो बियाह करतै, मान के चलू 2 गो के हम घर में परैच के भीतर केली ना, आ फेरो जो भाई के बियाह केलकै तऽ मतारो बाप के कोनो सपना होए ना? उ मतार के एको बेर न कहै, आ बियाह कर कर के लाबै है तऽ कै बेर ओकरा हम एक्सेप्ट करबै से कहू। सही बात कहै ओए, मुखिया। सही बात ही ना है, सही बात ही ना है। सुनू सुना बिछिया के हम मेन बात की, ई साला जे हम पछाड़ी में खड़ा भेला के भूलला। हाँ। एगो घरवाली के हमरा ई ले गेल फंसा के, बुझली? बड़ दुख, हाँ। बड़ दुख ना, आरो दुख के बात बताबी। कहू कहू। एगो घरवाली के हमरा हमर माई भगा देलक, बुझलिए? अच्छा अच्छा। कथी हो, जीवन भर हम जीवन भर कुमारे रहब, एहने हम बियाह कऽ के लाबत दोसर हमर भगेले जात कन्या सब। ए, आ जहिया बंगलिनिया के जे लबने छलियै, तकर बाद जे पहरनिया के जे लेलही, तहिया कहिया कतऽ हम भगेन दियै बंगलिनिया के? तब तू कहले पहरनिया से बियाह केले, आँय बोल ना। चुप अहाँ दुनू गोरा, झगड़ा नहीं कर, हम कहै छी। हाँ, ई सर मेयर ह, मेयर ह ई। देखै छियै ये सर बैठावा आयल कि झगड़ा कर आयल है पंचायत। चुप चुप सब। बोले दियौ ना, बोले दियौ। ई सर महाभारी के दोगला है। हाँ। कथी कहू, जतऽ जाय है ततऽ से लड़की उठा के चलि अबै है। ई सर बियाह के फैक्ट्री खोलने है। एक बारी गलती कर लेलकै, दू बारी गलती कर लेलकै आ तीन बारी गलती कर लेलकै ई। आयो, आ ई सार कोन भल है? एकरो ते एगो घरवाली भाग गेलै त ई सार बाबाजी न बने दोसर बियाह केना कलकै पुछियो। दुखे भग ए देखी, दुखे भग हमरा मुखिया जी ई बियाह केलकै, हमरा ओसे कोनो दिक्कत नहीं है। हम साफ साफ कह देली, हम अपन घर नहीं आबे देबै त नहीं आबे देबै। उ कथी के सब संपत्ति लेतै? हम मर जेबै तब सब संपत्ति लेतै। कहत नेताजी एते सुंदर छै हम घरवाली लाय देखला बेसी न देख, लेकिन घर न दैया हमरा रहेला, हमरा अभी रहने बने बौआ छी कुत्ता के हालत हो गेल। अब कथी कहियो? तेना त बहु जे त रहैले त तेना हब घर त भ गेलु की नै? बुझलियै? बात नहीं बात अब कह दी छी। सर के कर नहीं धरनी है, ओए भाई सर के कर नहीं धरनी है क्या देखी त ये कुल बार फटा बार चुप। कथी के भागो, कथी के भागो? हमर बेटे ने तो भागो। और वहां से सट के ना बुझ फट के ना बुझ लिया के बात कहियो ने, की बुझ फैसला गेलै, हम सब बात बुझ गेली। आब हम अहाँ और के निर्णय सुनाबै छी, सुनू। हां हां निर्णय कर। कहियो ने। तू एगो बियाह के ले ओहो भाग गेल, दोसर बियाह के ले ओहो भाग गेल, आब तो तू सार बस। ए, सुनो। हाँ, कहा ना। आब तू तेसर बियाह के ले, एकरो कोनो गारंटी नहीं है, बुझली कि नहीं? गारंटी वाला बात छोड़, अभी तो हमरा जोरे है, अभी तो हमर घरवाली है। अखन होने बाद में जब तू दूगो बियाह करी वो तो तोरा जोरे छलो ने, फिर केला भाग गेलो? अच्छा ठीक है, गाड़ी कहा तू हमरा? हाँ तो देखी, अभी तक तो रूम भाड़ा भेटे है ना, तत्काल तू रूम भाड़ा ले, कतौ काम धंधा कर, अपन बहू के लग रह। आ बात रहलो के तोर अथी घर घरारी के ने, तो सब तरी वाले से भागल नहीं जाए हो, बुझली कि नहीं? ओहिमे से तोरा अभी एगो फूटल कौड़ी और जे जमीन के टुकड़ा तक नहीं मिलतो। हाँ। बुझली कि नहीं? सही निर्णय भेली। देखा, अन्याय न कर पंचायती। हे भेलै, चुप रह, चुप। ओ, अन्याय एक कर। बेर मुखिया बनल था, हम कहै छौ अन्याय करबू न, दोसर बेर तोरा बनि न होतो, कोई न वोट देतो। सही जे निर्णय न्याय है, सही न्याय ही से करा। हम कहै छी घर से भगा देते, संपत्ति न तू दिएबो कर। हम कथी के संपत्ति? हम जिंदा छी, जा हमने साइन कर। बोलै छी ना मुखिया जी, बोलै छी, तू कला बोलै छी? हम एकदम सही निर्णय ले लिए। तोरा ओकरा जायदाद में से एगो फूटल कौड़ी नहीं मिलतो, जमीन के एगो टुकड़ा नहीं मिलतो। तत्काल जो तू काम धंधा कर, रूम भाड़ा लग अपना बहू के लग। ए, आब हमरा, हम बुझि गेली, आब हमरा ई पंचायती तंचायती से कोई मतलब न। ठीक है, हमरा जेना राखे पड़ते हम अपना घर में लेके राख लेबे। हम सब बुझि गेली, तू सब एके गुटा गुटी के मिलल आदमी। ए, चुप। तोरा गांव में रह देल छौ, ये बहुत हो, बुझली कि नहीं? अगर ऐसे ज्यादा फालतू बोले तो मारे तुम्हारे देह पर के छल्ली उड़वा ठीक है, देख लेबे, देख लेबे तोरा हम। चलू ना, चलू। एकरा है बात हो गेली मुखिया पंचायती, जी, चलू। एकरा समाज में रह देन छै से बड़का। चलू ना, चलू ना, देख लेली एकर कुत्ता पंचायती। है चालि। कोन मुखिया नेता है? चलू, उठू ना। टोल के रीति रिवाज जमाई गमाई सब ही खराब कर देलक। ऐसा एकदम रुक के ते रीति रिवाज सही से कहलक हमरा। मतार के है, सुन ले, मतार के नहीं भैया भैया। आओ ना जल्दी। ये भाई ई भाई सर अथी वही में सर जो ना ई साइड ओकर जाए, कैटेगरी के जो हवे। बात बाजब से बात कह के झगड़ा ए, करेला। जो गाय देखै छी। चप्पल नहीं पहना। ये का घर वाला है कपड़ा। पहन ले रे, पहन ले, जो साइड बढ़िया, जाए पीछा बढ़िया लागल है। बोझी हबो से टोन छोड़ी हबो से। बिना घर वाला के घर वाली केहन होइ छै? सौ तीन उड़ै नहि जाई ककरो। ए, अहिने चाल रहते न दूर रहबे करते, बुझलिए कि ना? भगबे छोड़ू, करतै हमरा तऽ। लोग से मतलब नहीं हवा। आ, सही बात कहै छी, हम जाइ छी घर, जाउ अहाँ। मुखिया जी, अहाँ सही अथी केलिए, निर्णय केलिए, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हे, हमरा काम है, यहाँ जाउ ना। हमरा चल, काम बोला छै। चल। कहले की हे, हमरा घरवाली के पेट में बौआ है, ऑपरेशन होते ना तऽ कनी मनी खर्च मिला दे। सार बहु तोहर है, अब बच्चा हो तो तोरा आ सार अथी हम देखी है लेकिन बगल। कहलिए ये मिला देब। बेटा होते एकरा सार काने हम मिलो जाइ छी। कते बेर फोन कैलिए दीदी के, सखनी तलिक नहीं अइले के, कतऽ रहि गेली, किया नहीं गेलिए? है भूतनी के है ने, ए, देह पर आबै छै चढ़ेला, एक तऽ गर्मी लगैया गा और देह पर चढ़ेला। तू ही बैठे ला, हम नहीं बैठो, तोरा कर फुटा कहीं के बैठ। आइए भौजी, घरो घर देखी देते ना झगड़ा करबे यहाँ से। नहीं दादा झगड़ा भैया केना करे है? हे बहिन, तू नहीं बुझबी, ई जे हो अनहरिया के बेटी कतऽ से हमरा कपार में सटि गेलौ ने, हम पछताइत रहै छु दिन राति। हरूस भऽ गेलै तोरा सर के, कथी के टेंशन आ ये निमा झाड़ा तारा फिर जाही लोक के, ये नि कतऽ जाइ छियै? से नहि कहलकै की से तऽ गाछी है ने, गाछी में अबै लए, बुझलियै? हवा में बैठ के बातचीत करबै। आ भऽ गेल भाई, आबि झगड़ा लड़ाई नहीं करिहा दुनू कोई। ए, बैठल छी? भैया, बस बस, चलि आब आइली। बैस। गे, ओते देर फोन कर लियो, कथी करै छलियै? लेट लागि गेलै, की कहियो, अहूँ गाड़ी आबू ने, वाला बैठू। कनी लेट से। ये मौसी काकी, अहाँ बात नहि बुझै छियै, ई लेट कऽ देलकै। लेट हम की हम तऽ करियै? बड़ी ठाम अहाँ घर चलि गाड़ी गेल। वाला बैठल लेट कऽ देलकै। कतऽ हम बैठू? सीटे नहि भेटैया हमरा। नहि बैठ। तू हमरा कन्हा पर बैस न। तोरा कन्हा पर केना एक बैठे? तऽ मूड खराब करने ते है अनहरिया के। पढ़ी बा। मौसा तो ओना नहि बाज। हे। तो चुहुक रह। आ बातचीत गाड़ी बढ़ैतियै तऽ ठीके रहितियै। लड़की कहाँ है? लड़की है। तो ई है? हाँ। के माइक रे भुल्ला, मुड़ी के लगत न छै कि देखबी आ लड़की देखी ना कतऽ नीक है। देखी तऽ छियै। तऽ हमरा वहाँ देखै छी कि ओनी देखबी? तऽ ला भेलै आ। हाँ। केना यौ पसीन यऽ तऽ कहू, कैलाकि हमरा आरके जमानामे ओकरा हम नहि देखऽ पेलियै, ताहिसँ आइ तलिक पछताइ छी। आ आ अहाँ कहू, पसीन यऽ तऽ बात गाड़ी बढ़ेबै, आ नहि यऽ पसीन तऽ कोनो बात नहि। देखू, हमरा माय के पसीन है नहि तऽ हमरो पसीन। हँ। हमर पसंद के हमर बेटा नहीं छाटते, बड़ सुंदर है। आ बौआ, ये ना सुनू ना, हमर बेटा पसंद हब? हमरा भौजी के पसंद है तऽ हमरो पसंद है। केना गे, पसंद हो कि नहीं? तोरा तो पसंदे पसंद हो। ये काकी। हाँ। आ ये कनिया के चेहरा तऽ बड़ नीक है, लेकिन लोल कलाकारी बुझाइ। बड़ा खराब छै, लेकिन हाँ, ये अहाँ जे जाइ छियै नचै लए तऽ ठोरंगा नहि लगबै छियै? ललका लगबै छियै हम, करिकमा नहि लगबै। लग ललका लगबै छै, करिकवा लग गेल है, ओकरा पर छजै है, देखियौ कते नीक लगे, थोड़ नहीं है कारी। भंटा जी का लगे। हाँ, चुप। हे कनिया, ये न सुने, लिपस्टिक न कनी ललका लगे, ये ललका ओना हमरो ई पसंद है कलर, देखे छै ये ना। काकी, नाम पूछियौ ना, नाम नामो नहीं पूछलियै तक हम। नाम? हाँ। ए, नाम कह कह दियौ, कह दियौ। कथी नाम है कनिया यहाँ के? ललिता। ललिता। बाप के नाम कथी है? दुखना। दुखना। खाना पकाबै छियै? हम सब कुछ पूछ लेंगे फिर मुंगिया। मोबाइल तोबाइल चलबै छियै कि नहि? नहि। टिकटॉक? आइए दारू, एकटा बात करू, अहीँके घरमे बियाह करि कऽ लऽ जेबै आँय? पूछि लै छै, यहाँ बाते नहि बुझै छियै। अखन के कनिया सब रही मोबाइल चलबै। गे दीदी। हाँ। भेलो पसंद तोरा और के? हमरा दिसन तो ओके हो। गे तऽ हमरो दिसन से ओके है, बुझले कि नहीं? हाँ, तो ले बात फाइनल कर ना। हम बात बात फाइनल कर लेने छियै। सुन, हम कथी कहै छियौ, चल मंदिर नहीं है, ओहिठिना पंडित बैठले रहे, दिन तीन देखा लै छी। केना मेहमान? ठीक है दीदी, अहाँ जे कहै छियै से। अइ हो मौसा, तोरे तोरे घोघिया के कैला बजै छ कि मुँह फोड़ि के बाजो ना तऽ मौगिया बाजी के बजैत रहै छ रस तानि कऽ। ए मुँह फोड़ि कऽ? हैं। ठीक है दीदी, हमरा लड़का पसंद है। के हमरा पाट चला देला हो? तुहे तऽ कहली ग मुँह फोड़ि कऽ बजै ला। आइए, अहाँके एगो दिमाग नहीं है? मुंह फोड़ के कहला बजत, अहाँके जोर से कहला बजेला, बुझलिए ने? से कहि दियौ, केना हमरा फाटि लऽ कऽ मारला है, देखियौ तऽ। हे मार दे, तू तऽ अपने कहला मुँह फोड़ि कऽ बजै ला। हमरा बुझो हाफ माइंड है। हे चल चल चल, जाइ छी दिन देखबै, चल। भूतनिया के अपना छै हाफ माइन तऽ दोसर। चल चल, उठे उठे, चल। भऽ गेलै चल, पसन्द? हाँ, पसंदे है तऽ कथी। ए, तू नहीं चल, चल ना। हमहूँ जइयौ। हाँ। चलू ना। अब भूतनी के आज दिन के बाद हमरा नहीं के हम मुँह फोड़ि कऽ बजै ला, नहीं हम तऽ कैला कहब? इहो से बढ़ि कऽ दशा हेतै। हमरा पेट में नहीं बजर धऽ लेलक तऽ फोन कऽ के केना हमरा फुला देलक गाल, बजर गिरो धऽ के पेट में। एहि नामका मर्दा वाला हम केला रहब। यो काकी रुकू ये।